हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही स्वादिष्ट पकौड़ीके रेसिपी लऽ के अयलहुँ। एक बेर बना कऽ खेबै तऽ बार बार खायके मोन करत। बहुत ही स्वादिष्ट बनै छै, बच्चा नमहर सबके पसन्दीदा। छोटी मोटी भूख हो या शाम की चाय, जब मन तब बना कऽ खा सकै छी। चलू दोस्तों, एतऽ हम बनेनाइ शुरू करै छी। एतऽ हम दूगो मुरैसँ बना रहल छी। मुरैके सबसँ पहिले बढ़िआँ जकाँ छील लेबै। अपना अनुसार जादो लऽ सकै छी। छील कऽ आओर ई दुनू मुरैके बढ़िआँ जकाँ धो लेबै आओर धोला बाद मूलीके कद्दूकस कऽ लेबै, किएक तऽ कद्दूकस कयल रहै छै ने तऽ बनबैमे बहुत ही आसानी रहै छै। बहुत ही बढ़िआँ क्रिप्सी बनै छै आओर पते नहि चलत जे मूलीसँ पकौड़ी बनल छै। और दोस्तों, वीडियो में लास्ट तक बनल रहब, लाइक जरूर करब। दोस्तों, चैनल पर पहिलुक बेर छी, अगर दोस्तों चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो प्लीज दोस्तों चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब। बहुत सिंपल तरीका से बना के देखा रहल छी। एतऽ मूली के कद्दूकस कऽ लेलियै और एक बाद एतऽ लऽ रहल छी 2 चम्मच चाउर का आटा और 1 चम्मच बेसन और आधा चम्मच गेहूँ का आटा। अगर गेहूँ आटा नहीं पसंद यऽ तऽ नहियो दऽ सकै छियै। और एतऽ आधा कप लेलहुँ कच्चा मूँगफली दरदरा, छिलका हटायल छै, हल्का फुल्का छै, एहिसँ क्रंची अबै छै। ओहिके बाद 1 चम्मच प्याजके काटल, एगो प्याज काटि लेने रहियै और लहसुनके कद्दूकस यानी कूटल छै लहसुन और हरियरका मिरचाइ अपना तीखा अनुसार करू अनुसार राखि सकै छी। मंगरैल, अजमाइन एतऽ छोट चम्मचसँ लऽ रहल छी कनि कनि, एहि सबसँ स्वादिष्ट बनै छै। आओर जीरा आओर हल्दी पाउडर, ओहिके बाद आदी पाउडर या आदीके पेस्टो लऽ सकै छी। अगर लहसुन प्याज नहि खाइ छी तऽ बिना लहसुनो प्याजके बना सकै छी, बहुत स्वादिष्ट बनै छै। आओर 1 चम्मच फूलल छिलका लागल मूँग यानी खेरही फुला दे, फूलै लए देने रहियै, फूलि गेल छलै। तकर बाद नमक स्वाद अनुसार आ कनि हींग दऽ देलियै। एहिके बाद धनिया पत्ता, अगर इच्छा यऽ तऽ एहिमे आओर मसाला दऽ सकै छियै। बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। आओर एहि सबके बढ़िआँ जकाँ बिना पानिएके मिलेबै, किएक तऽ मुरइ जे घसलियै तऽ ओहिमे पानि रहै छै, तऽ ओहीसँ बढ़िआँ जकाँ मिक्स भऽ जेतै। अगर दोस्तो अगर मिक्स नहि हैत, अगर कम मुरइ रहत तऽ एहिमे हल्का हल्का पानि दऽ कऽ छींटा मारि कऽ कऽ सकै छी, लेकिन ओना पानिके जरूरत नहि पड़ै छै। आओर एकरा बढ़िआँ जकाँ हाथसँ 2 से 3 मिनट तक हल्का हल्का हाथसँ मिक्स कऽ लेबै। आओर दोस्तों, बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै मूलीके सब्जी पराठा। अगर खाइत खाइत मोन भरि गेल हुए तऽ हमरा तरीकासँ एक बेर मूलीके पकौड़ी जरूर बनाउ आओर पते नहि चलत जे मूलीसँ पकौड़ी बनल छै। आओर एकदम झटपट रेसिपी छै। बढ़िआँ जकाँ मिला लेलियै, ऊपरसँ कनि हम तेल दऽ देलियै, रिफाइन तेल या सरसो तेल जे इच्छा यऽ दऽ सकै छियै। आओर तेल देनेसँ ने आओर एकदम क्रिप्सी खस्ता बनि कऽ तैयार होइ छै। आओर एकरा हाथसँ हम बढ़िआँ जकाँ मसैल लेलियै, मिक्स कऽ लेलियै। आओर देखियौ, आओर हाथमे हल्का तेल लगा लेलियै जाहिसँ चिपकतै। ओना तेल नहियो लगैबतियै तऽ नहि चिपकैतै। आओर बढ़िआँ जकाँ छोट छोट एतऽ हम छोटका बॉल जे होइए गेन्द तेनाहिए कऽ बना लेलियै, जेकि फ्राइ करैमे आसानी हेतै। बहुत ही क्रिप्सी कुरकुरी बनि कऽ तैयार होइ छै आओर झटपट रेसिपी छै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ सब बॉल हम तैयार कऽ लेलियै पकौड़ी छोट छोट। अपना साइज अनुसार चपटो राखि सकै छी, लेकिन एतऽ हम गोल बना रहल छी। एतऽ लोहिया चढ़ा देलियै आओर एहिमे तेल दऽ देलियै। हम एतऽ सरसो तेलमे छानि रहल छी। ओहिके बाद एतऽ हम मीडियम गरम भेलै तब एक एक कऽ कऽ दऽ रहल छी। एक साथ ज्यादा नहि देबै, ज्यादा दऽ देबै फ्राइ करबै तऽ टूटैके चांस रहै छै, ओहि दुआरे 3-4 गो देलियै। आओर कड़ाही छै छोट, ओहि दुआरे कनिए कनिए दऽ कऽ एकरामे धीरे धीरे फ्राइ कऽ लेबै। आओर रङ्ग देखियौ, कलर बहुत ही बढ़िआँ आबि गेल छै। आओर एकरा लगभग 5 से 6 मिनट तक फ्राइ करैमे लगै छै तलैमे। आओर एकरा तेज आँचपर नहि तलबै, नहि तऽ ऊपरमे जरि जेतै आओर अन्दरमे कच्चे रहतै। ओहि दुआरे मीडियम आँचपर फ्राइ कऽ लेबै। आओर देखियौ, एनाहिए कऽ कऽ सब बॉल पकौड़ी बना कऽ तैयार कऽ लेबै। एतऽ हम दोसरोमे दऽ रहल छी दोसरो बार। आओर दोस्तों, ई जे पकौड़ी यऽ मुरहीके साथ या चायके साथ, ओना बिहारमे तऽ सब तरहसँ खायल जाइ छै, दालिओ भात पर खायल जाइ छै। जब मन तब बना कऽ खा सकै छी। बहुत ही स्वादिष्ट क्रिप्सी बनि कऽ तैयार होइ छै। धनिया चटनी, सॉस, आओर एतऽ हम धनिया चटनी के साथ खेबै। बहुत ही स्वादिष्ट क्रिप्सी। आओर एक बेर बना कऽ खेबै ने दोस्तों, तऽ लगत जेना बार बार खाइत रहू। बहुत ही स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै आओर पते नहि चलै छै जे ई मुरैसँ बनल छै। ऊपरसँ अगर इच्छा यऽ तऽ प्याज, धनिया पत्ता, नमकीन, सॉस मिला कऽ खा सकै छी। एकदम स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। हमरा एहिठाम सबके बहुत ही पसन्द केलखिन। आओर दोस्तों, लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज दोस्तों, सब्सक्राइबो जरूर करब। फेरो हम दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।